नमस्कार दोस्तों, हम सोहन ठाकुर और अहाँके अपन चैनल पर स्वागत करै छी। और एहि बेर हम अहाँके बतायल जा रहल छी कि अपना सबके जे मैथिल पर्व छै लवान पाबनि, जकरा बहुत जगह नवान पाबनि कहै छियै या अपना सब आम बोलचाल भाषामे ओकरा लवान पाबनि कहै छियै, जकरा अपना सबके मिथिलामे मैथिलीमे खास करके काफी धूमधामसँ मनायल जाइ छै। ओना तऽ ई औरो जगहपर मनायल जाइ छै, औरो कई क्षेत्रपर मनायल जाइ छै, लेकिन मिथिलामे एकर तैयारी एक महीना पहिनहिएसँ शुरू कऽ देल जाइ छै। ई पाबनि प्रकृतिके ई पर्व मिथिलामे गृहस्थ परम्पराके सूचक छै। अश्विन महीनेके संक्रांति, जकरा अपना सब गबहा संक्रांतियो कहै छियै, ओहि दिन ई मनायल जाइ छै। ओहि दिन की होइ छै कि 14 टा उपला, जकरा अपना सबके आम बोली भाषामे कहै छियै चिपरी, गोइठा से एकरा तैयार करल जाइ छै। और ई खास तरहके जे उपला होइ छै, घरके जे कुमारि लड़की होइ छै, कुबारी लड़की, ओ एकरा जे छै तैयार करै छै। इएह उपलासँ नवानके दिन कुल देवीके सामने जे छै दीपक दिया जरायल जाइ छै। नवानके दिन भोरे भोर घरके जे पुरुष होइ छै ओ सदस्य खेतमे जाकर धान काटि कर अनै छै और कहै छै कि घरसँ निकलते समय और खेतसँ धान काटि कर अनैके क्रममे ओ नहि तऽ ककरोसँ कोनो चीज करै छै, नहि बात करै छै, नहि विचार करै छै और ओ नहि रस्तामे ककरो टोका चाली करै छै। और खेतसँ काटि कर जे धान घरमे अनै छै ओ कुलदेवीके सामने राखि देल जाइ छै। उएह धानसँ घरके जे महिला होइ छै ओ चूड़ा तैयार करै छै और ओ चूड़ाके 5 घानी, मतलब कि ओखलीमे 5 बार धान दऽ कऽ तैयार करल जाइ छै। एहि नया निर्मित चूड़ासँ कच्चा दूध और गुड़ मिलाकर प्रसाद तैयार करल जाइ छै, जकरा घरके सभी सदस्य देवताके चढ़बै छै। और एना मान्यता छै कि अग्निके चढ़ाया गया ई जे अन्न छै ई सीधा देवता तक पहुँचै छै। और इएह चूड़ा नवनिर्मित जे होइ छै दही और गुड़ मिलाके एक अलग प्रसाद तैयार करल जाइ छै, जकरा घरके लोग प्रसादके ग्रहण करै छै। और इएह दिनसँ नवनिर्मित चूड़ासँ ब्राह्मण भोजन करायल जाइ छै। नवानके दिन साँझके लोग उएह नया चावलके भात घर खाइ छै। नवानके दिन साँझमे लोग जे छै नया चावलके भात बनाकर, और एहि दिन घरमे रोटी नहि बनै छै ताहि दुआरे ओ नया चावलके भात बनाकऽ खाइ छै और एहि दिन रोटी नहि बनबैके प्रथा छै। इएह दिनसँ लोक अन्नके इस्तेमाल शुरू करै छै। नवान पाबनि एहि बेर 29 नवम्बर 2023 यानी बुधवारके दिन पड़ि रहल छै। आशा करै छी ई वीडियो अहाँके लेल यूजफुल हैत और अहाँके पसन्द पड़ल हैत। तऽ लाइक और सब्सक्राइब जरूर करब ताकि हमर सबके मनोबल बढ़।